की जे कन्ने चलनी भोरे भोर बैनर पोस्टर लए कऽ कन्ने के चढ़ाइ छियै? कन्ने चढ़ाइ रहल? वएह तऽ पूछि रहलियै, कन्ने जा रहलियै? आ ई मिथिला राज हैशटैग की, कहाँ जा रहलियै? अपना लिए नहि जा रहलियै। तऽ तोरा लिए जा रहलियै। हमरा ले? समस्त मिथिला वासी खातिर जा रहलियै। ओ, की भेलै हन? मिथिला राज्य के योगदान के लिए जा रहलियै। कहाँ जा रहलियै वएह तऽ पूछि रहलियै हन। कन्ने चलनी बैनर पोस्टर लए कऽ, हमरा समझ नहि आबि रहलै। दिल्ली, दिल्ली। दिल्ली? हाँ, दिल्ली। दिल्ली जा रहली? दिल्ली कथी लए जा रहली? दिल्ली जेबै ने? कथी ले? आब समय आबि गेलै हन दिल्ली पर चढ़ाई करैके। की भेलै, खुलि कऽ बतेबही, समझेबही तब। सरकार के ने विरुद्ध में आब चढ़ाई करैके समय आ चुकलै हन। अपना बिहार सरकार? हाँ हाँ। की विरुद्ध, मतलब की करल चाहि रहली हन? आइ धरि हाँ। जब से आजादी मिललै हन, तब से सरकार मिथिला के साथ जनै छै की? एगो सौतेली मायक नियर व्यवहार केलकै हन। से केना? सब अपन सुख सुविधा खातिर मिथिला के विकास के भूलि गेलखिन हन आ सब अपन अपन जे छै से मौज मस्ती एकदम रमल छथिन। केकरो मिथिलाके प्रति केकरो ध्यान नहि छै। एहि कारण आब समय बीत गेलै हन, आब जागृत हो गेलियै हन। आब जगबै खातिर, ई सरकारके भी देखबै खातिर आब दिल्ली पर चढ़ैके जरूरी आवश्यकता पड़ि गेलै। अपन हक खातिर जा रहलियै हन, अपन स्वाभिमान खातिर जा रहलियै हन। आबै वाला जे हमर पीढ़ी होतै ने, ओकरा खातिर ओकर हक के मांग करायल जा रहलियै हन। मिथिला अरे, मिथिला राज्य के मांग करायल जा रहलियै हन। एना मिथिला की फायदा छै यार? बिहार तऽ दू हिस्सामे बँटि जेतै, ओकर बाद कोइ फायदा छै मिथिलाके? हमरा समझेबही, हमरा ई कुछ समझ नहि आबि रहल, तो की करल चलि रहली हन? बिहारके दू हिस्सामे बाँटि देबही तऽ की फायदा होतौ मिथिलाके? बहुत बढ़िया प्रश्न पुछली हन, बहुत बढ़िया तो बात हमरा कहली हन। लेकिन एगो बात तोरा कहियौ। की बोली ने? एकर जवाब तो दए सकै छै? पूछबे तभिए ने की बात। पुछियौ हम? हाँ, पूछी ने। जवाब देबही? हाँ, पूछी ने। वर्तमान में ने मिथिला बिहार के एगो अंग छै। छबे करे। आ ई राजनेता अपन स्वार्थ में अंधा होय के मिथिला के साथ एगो सौतेली मायक नियर व्यवहार करि रहलखिन। अरे, ई नेता सबके मिथिला के प्रति एगो दोगलापन के राजनीति जे चलि रहलै हन, एकरा एकरा से मिथिला वासी के लिए की लाभ छै? एकर जवाब छौ तोरा पास? आजादी के बाद से अभी तक कोई भी सरकार मिथिला के वासी के प्रति स्नेह दृष्टि से कभी देखलकै हन? कभी ओकरा लिए कुछ केलकै हन? बताओ। बाढ़ि, बेहाली, बेरोजगारी एजौका मुख्य समस्या छै। एजौका लोग जानै छै, ट्रेनमे भरि भरि कऽ मिथिलासँ दोसर बम्बई, बेंगलोर, कहाँ कहाँ लोग जाइ छै, पलायन करै छै एजासँ ठूसि ठूसि कऽ ट्रेनमे। ए एक इंची खड़ा खड़ा होइके जगह नहि मिलै छै, से जानै छै? ट्रेनमे जाके देखबही तब पता चलतौ की स्थिति छै। हमर मिथिलासँ कते मजदूर एजासँ बाहर जा रहलै हन ट्रेनमे ठूसि ठूसि कऽ। एजौका लोकके बाहरमे की स्थिति छै से जानै छै? नहि। की हाल छै से पता छौ? 10,000 15,000 पर खटि रहलै हन आ सब व्यवस्था एजा होते हुए भी जब एजा आबै छै ने, अपने घरमे सब व्यवस्था रहते हुए भी कुटुम्ब नियर। एकर जवाब छौ तोरा पास? बताओ। पूरे भारतमे एसपी, कलेक्टर दैमे मिथिला सबसँ आगाँ छै। छेबे फिर करे। भी आइ ई प्रगतिके रेसमे मिथिला सबसँ पीछाँ छै। एकर जवाब छौ तोरा पास? जानै छै, नेपालसँ बहि कऽ आबैवला पानि मिथिलामे ने हर बार एकर आर्थिक रीढ़ तोड़ि कऽ राखि दै छै। हर साल घरके घर, घरके घर हे बहि जाइ छै, हर घर पानिमे बहि जाइ छै। भूखल सब छोट छोट बाल बुतरू जे सबके छै ने, कानल भूखल कानैत रहै छै, अनाज नहि मिलै छै, किछु खाय लए नहि मिलै छै। भारी बदहाली आ जाइ छै। अभी तक कोइ सरकार अपने देखै लए तैयार छै नहि, कुछ समझैके तैयार छै। देखै समझै लए तऽ जाय लए दे, अभी तक कोइ चर्चा भी करै लए तैयार नहि छै। एकर जवाब छौ? अरे छोड़, एकर जवाब तोरा पास की? एकर जवाब तऽ इधर कोइ सरकार भी नहि देलकै। हटे, छोड़े छोड़े, जाय दे हमरा। ओह। छोड़े छोड़े। की जे अकल्ले अकल्ले चलि जेबही? बचपन के दोस्ती एनाही हमरा नहि ले चलबी साथ?